अपन चैनल एस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। भव्य शोभा यात्रा के साथ 3 दिवसीय मिथिला विभूति पर्व समारोह के आई शुरुआत भेल। महाकवि विद्यापति के निर्वाण दिवस कार्तिक धवल त्रयोदशी के अवसर पर विद्यापति चौक स्थित महाकवि कवि कोकिल विद्यापति के प्रतिमा पर विद्यापति सेवा संस्थान के महासचिव डॉक्टर बैद्यनाथ चौधरी बैजू के अगुवाई में कामेश्वर सिंह दरभंगा संस्कृत विश्वविद्यालय के कुलपति प्रोफेसर शशिनाथ झा, विधान पार्षद सह प्रदेश कांग्रेस के पूर्व अध्यक्ष मदन मोहन झा, नगर विधायक संजय सरावगी, मैथिली अकादमी के पूर्व अध्यक्ष पंडित कमलाकांत झा, संस्थान के कार्यकारी अध्यक्ष डॉक्टर बुचरू पासवान, दरभंगा नगर निगम के उप महापौर नाजिया हसन, डॉक्टर श्रीपति त्रिपाठी, डॉक्टर रमेश झा आज माल्यार्पण करे के उपरांत एहिठाम से भव्य शोभा यात्रा निकाललनि। मौका पर वरिष्ठ साहित्यकार मणिकांत झा, स्वागत महासचिव प्रोफेसर जीवकांत मिश्र, महात्मा गांधी शिक्षण संस्थान के चेयरमैन हीरा कुमार झा, आदित्य नारायण चौधरी मन्ना, बालेंदु झा, शोभा यात्रा संयोजक विनोद कुमार झा, सह संयोजक प्रोफेसर विजयकांत झा, संस्थान के मीडिया संयोजक प्रवीण कुमार झा, प्रोफेसर चंद्रशेखर झा बूढ़ा भाई, डॉक्टर गणेश कांत झा, डॉक्टर उदयकांत झा, दुर्गानंद झा, नवल किशोर झा, दिनेश झा, डॉक्टर महानंद ठाकुर, लक्ष्मण प्रसाद ठाकुर, ममता खंडेलवाल, आशीष चौधरी, डॉक्टर सुषमा झा, मणिभूषण राजू, पुरुषोत्तम वत्स आदि महाकवि के प्रतिमा पर पुष्पांजलि अर्पित क शोभा यात्रा में भाग लेलनि। ई शोभा यात्रा रामबाग से शुरू भ क शहर के विभिन्न मोहल्ला एवं चौक चौराहा होइत विद्यापति चौक पहुंचल और विद्यापति के प्रतिमा पर माल्यार्पण क आगा बढ़ल। एहि दौरान मिथिला के महान विभूति सबके मूर्ति पर माल्यार्पण कयल गेल। ओहिके बाद एतऽ सुमन जीके चौक पर हेतनि माल्यार्पण। सुमन जीके बाद हमरा लोकनि भोगन झाके चौक, भोगन झाके बाद ललित बाबूके और विश्वविद्यालयमे और विभूति सबके जेना श्यामा बाई लग आबि कऽ अंत। कए दिवसीय ई कार्यक्रम? 3 त्रिदिवसीय। के के? 25, 26, 27। के सब उद्घाटन में मुख्य रूप से आबि रहल छै? कुलपति तऽ रहबे करता, सांसद रहता, पूर्व सांसद कीर्ति आजाद आइ रहता, आ सांसद हमर जे छै से एमएलए सब रहता। मंत्री में कोई? मंत्रीमे परसू सम्भावना छनि जे संजय झा हेता और ओना आमंत्रण छनि साधना सम्भावनाके जे ललित यादव और मदन सिंह। पीछे चलिए, इधर उठाना है, पीछे सर। ए, तार में नहीं लग जाए। उत्तम जी, ये भी लिख लीजिएगा। मैडम, सुनिए ना, इधर इधर सुन कर थोड़ा। से यह प्रभाव छी जे आइ ई पर्व मनबै छी। तऽ एहि पर्वके अवसर पर विद्यापतिके श्रद्धांजलि दै छियनि आओर विद्यापतिके नाम पर हमरा लोकनि आओर एतेक आओर बढ़ी, सांस्कृतिक समारोह करी आओर उन्नत करी, एहिके लेल हम विद्यापतिके हम निवेदन करबनि दू शब्द लऽ कऽ केवल हमर पूर्व मंत्री, विधायक, हमर एने मिथिलाके लाल डॉक्टर मदन मोहन झा जी। आदरणीय बैजू बाबू, हमर संस्कृत विश्वविद्यालय कुलपति शशि बाबू, एहिठाम उपस्थित हमर गुरुजन आओर सब भाइ बहिन लोकनि, सबसँ पहिने तऽ हम बैजू बाबूके प्रति आभार व्यक्त करै छी जे ओ हरेक वर्षके भाँति हमरा सबके एतऽ आमंत्रित करै छथि आओर एक दोसरसँ भेंट करैके मौको दै छथि। हमसब सौभाग्यशाली छी जे जिनका यादमे हमसब ई पर्व मनबै छी ओ हमरे जिलासँ अवस्थित छलाह। स्कूल दरभंगेके पास छलै। विद्यापतिके बारेमे शशि बाबू बहुत विस्तारपूर्वक बता देलथि आओर बैजू बाबू लगभग 50-51 वर्षसँ 51 वर्षसँ एहि काजमे लागल छथि। हम हुनको धन्यवाद दै छियनि आ निश्चित रूपसँ हिनका प्रेरणासँ ई काफी काज केने छथि। मिथिलाञ्चलमे चाहे कॉलेज होइ, चाहे स्कूल होइ या अन्य कोइ सामाजिक काज होइ, जाहिमे ई बढ़ि चढ़ि कऽ भाग लै छथि आओर हम कोशिश करै छी जे निश्चित हिनका कार्यक्रममे किछु रही, एमएलसी रही, नहि रही, मंत्री रही, अध्यक्ष रही, हम निश्चित रूपसँ अयबाक हिनकर प्रयास करै छी। हिनकर प्रेम देख कऽ आओर विद्यापति जीके प्रति सम्मान देख कऽ हम एहि स्तर पर बेसी बात नहि कऽ हम बैजू बाबूके आशा करै छियै जे विद्यापति जी सत्य दैत रहथिन जे ई एनाही मिथिलाञ्चलके विकासमे आओर सबके इकट्ठा करैमे अपन योगदान दैत रहत। यही कहिके हम सब आगंतुक लोकके धन्यवाद दै छी। तहे दिलसँ धन्यवाद। राम सुभग चौधरी चमगल। तऽ हम चाहै छी ई मनसँ हम सबके सन्देश दिअ कि मैथिली जिस तरीके से सब सब्जेक्टके हमर मान सम्मान रखल जाइ छै, तऽ ओनाहिते हमर उर्दू आ मैथिलीके भी रहैके चाही। चूँकि मैथिली जब मैथिली मिथिलामे छियै आ मैथिली नहि बजबै आ मैथिलीके सम्मान नहि करबै, तऽ ई लगै छै कि हम कथी करै छियै, मुँह फेरा फेरी आ सौतेलापन करै छियै। तऽ हम चाहै छियै कि जैसे मैथिली मैथिलीके बचाबैके लागि हम सबके एकजुट हो करके जहाँ जहाँ भऽ सकै छियै अपन योगदान दऽ करैके। हम चाहै छियै ये कोइ नेता वाला या कोइ पॉलिटिक्स वाला नहि छै, ये छै धरोहरके बचाबैके चाही। तऽ हम सबके विनती चाहे जेकर विधायकी जेकरो होइ, संसद जेकरो होइ, लेकिन सबके जहाँ जहाँ कोशिश प्रयास करैके चाही कि केकर कोशिश आ प्रयास से ई कदम सफल भऽ सकै है। तऽ हम हाथ जोड़के विनती करै छियै अहाँ सबसे कि हमर मैथिलीके बचाबैके चाही। जो जो संघर्ष करे पड़तै हम सबके एकजुट होकर के करे पड़तै आर लड़े पड़तै, क्योंकि अगर अभी नहि बचेबै आ ई चीजके नहि सब धरोहरके संजोगके रखबै तऽ आब आबै वाले पूर्वज सब नहि कर पाते। कहते कि हमर जो गार्जियन छथिन वही मान सम्मान नहि रखलकै तऽ हम कैला रखै। तऽ हम हाथ जोड़के विनती यहाँ पर के सभी गार्जियनके करै छियै कि अपन मिथिलाके बचाबैके चाही। जो जो हम सबसे भऽ सकै छै हम सबके एकजुट हो करके अपन बातके वहाँ पहुँचाबैके चाही आ मैथिली जो छै ओकर सम्मान मान सम्मान बचाबैके चाही, ओकर धरोहरके बचाबैके चाही। हमें सबको एकजुट हो करके जहाँ जहाँ भऽ सके सब एकजुट हो करके प्रयास करे चाही। आ यहाँ पर जे फिर हम यहाँ पर जे जिन्होंने भी हमरा निमंत्रण देलखिन हँ, हम माफी चाहै छी, मैथिली बाजैके हम बहुत कोशिश करै छियै लेकिन कहीं कहीं पर मिस्टेक होइ छै, तऽ हाथ जोड़के विनती करै छियै कि अगर गलती भऽ जाए तऽ माफ करियै अहाँ सब बच्चा समझके। आ चाहै छियै कि ई जो हमर एकटा जो छै तऽ अभी जो जो युवा सब जे जुड़तै ने तऽ ओकर मान सम्मान हमेशा रखैके चाही कि ई जो 92 हुआ अगला साल जो मनाबै छै सब युवा सब हर घर से मैथिली बावना जो मनेबै तऽ मैथिलीके बचाबैके लागि जते युवा जनरेशन छै ओ सब आगे आए। अहाँ तऽ गार्जियनके छत्र छाया रहतै हमरा सबके, लेकिन ओकर साथ साथ जो अभी युवा छै तऽ युवा सबके भी हौसला आरो आगे बढ़ाबैके चाही कि मैथिलीके केना सम्मान रखैके चाही, चाहे जो भी कला छै, चाहे ड्राइंग छै, मैथिली छै, डांसिंग छै, कभी भी कुछ भी छै तऽ ओकर सम्मान रखै ला अभी युवाओके सबसे ज्यादा जोड़ैके चाही। तऽ अहाँ से फिर से हम हाथ जोड़िके विनती करै छियै, जो हमरा से गलती भेलै तऽ अहाँ सब माफ करियौ आर अहाँके फिर से ढेर सारी शुभकामनाएं। बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके। बहुत बढ़िआँ। हमर अतीत हम दरभंगा छी, सुन्दर हमर अतीत हम दरभंगा छी।